गे my, आइ कनिया आइ लाठी उठी लेके बैठल छियै? की कहू दीदी, ई बुढ़वा आयल रहे। कहलकै कि पैसे देने रही जे देलियै हमर बेटा के। तऽ हमरा तऽ 200-300 रुपैआ देने रहे बुढ़वा। हाँ, ओ तऽ ठीके आ कहै तऽ ओकरा छी। याद कतऽ तऽ से रहै एतै? नहि छै, तऽ याद नहि रहलै। 200-300 रुपैआ चोरा नुका के देने रहे, तऽ रखने रही बड़ दिन से कि हम अपन ऐसनो पाउडर करब। लेकिन की कहू, हमर घरवला के कहलकै कर्जा वाला के साथ जाइ लए पंजाब, तऽ एहि लए हमरा पैसा दिए पड़लै आ हम दए देलहुँ। बड़ जिद तऽ ओहो करे 300 लागल। रुपैआ छल से अहाँ दे देलियै? दए देलियै, कलेजा फटि गेल, हमर घरवला चलि गेल। की कहू, मन नहि लागैया। तऽ ई लाठी कथी ला? बुढ़वा के लाठी घींच के आ देह तोड़ देलियै, भागि गेलै बुढ़वा कतऽ ने कतऽ। जाउ ने कनी नने आब पकड़ि के। कतऽ गेलै? एहन है कोनो गेल होतै, हम तऽ नहि ने जाइ छी बाहर। सुनू ना, ओना मारियो उड़ियौ ना, सुनली? तनी दिन के बुढ़वा मेहमान है, समझली? अब तऽ पाकल आम भऽ गेल, ओकरा से पोल्हा उल्हा के, सुनली? आ पहिले औठा निशान ओकरा से करा लिउ। तऽ जाउ ने लेके आबू ने, हम जमीन के पेपर के रजिस्ट्री करा लेबै तुरन्ते। अमीन हमरा लगे में छै, हम पे अथी की कहै छै। रजिस्ट्री ना, सीधे ना औठा देवा ले। बुढ़वा पढ़ल लिखल थोड़े छै, सीधे लेके औठा ही ना बोलवा ले हम। तऽ जाउ ने, तऽ पहिले मारियो के खतम कऽ देबै, खिया के मारि देबै आ तहन सुतल मे एकर औंठा छाप लऽ लेबै। अपना दुनू गोरे कऽ देब, अहाँके 10-15 हजार टका हम दऽ देब। सुनू ना, हजार टका तऽ दे देबै, 10-15 हजार, लेकिन हमर नाम ना होय के चाही, आ ना तऽ अरे हमर घर वाला बुझ जायत ना कथी तऽ लए कहत जे हम तू ओहे ऐसन करब? मिलल छले। अच्छा ठीक है, जाइ छी हम देखै ली, बुढ़वा कतौ भेटात तऽ खाय लगलियै बुला के। आइ आबै छै ने बुढ़वाके, खाय लए देबै? खाय लए तऽ देबै ने, खलिया बर्तन धरि देबै, 2-4 डंटा धरि के आ बहिन चोतके हम पटकि के आ मारिए देबै आइ ठोठी चापिए के। नहि बचतै बास आ नहि बचेतै बसौली। आइ हम खतमे कऽ देबै कहानीमे, आइ आबै दै छियै हम। अरे बाप रे बाप, कनिया केना की करै है, डरो होइ है हमरा जाइत। कनिया चलथिन, खीस पीत में भाग जालथिन, बैठथिन। अरे की कहू, हमर कनिया है बड़ ए दीदी, कनि तमसायल। ओतऽ से हउ लाबि के दियौ, बैसे वाला बैस। अच्छा बाप ठीक है, रे दै। बाप, कनिया आब खुश भऽ गेलै बुझाइ है। जी, आब कनि बैठथिन। खा पी लै छी हम। कनिया, कनि खा पिया ला दिया, बड़ जोर से भूख लगल है। हाँ, किया ने। अरे कनि बाप रे सोझ कए बाप। दै छी ने तऽ गिर जायब। अरे बाप रे बाप। कत्ता से उम्हर से खींच के ले एलियै हम। अरे। घुस के उम्हर बैठल फोचाई बाबा के अंगना में। अरे बड़ कमर दुखाइ है, डाँट सब टूटि गेल, बाप रे बाप। दियौ ने खा पानी पहिले दियौ ना। तऽ कनि खा पिए ला तब दिअ ने। अहाँ बैठू, कनिया हम पानी ले ले आबै छी। हैया हैया, कमंडल में धैने छी पानी। लाउ। ई हमर लाठी दऽ दिअ, हमरा बड़ डाँट में अथी लाठी दर्द- पानी। अरे लाठी बाप। दऽ दियौ। लाठी लाउ। अच्छा। कनि अहाँ जा नहि ने रहल छियै, जब जेबै तऽ हम दऽ देब। तऽ हमरा कनि खा मारिए दियौ, न रहते बाँस न बजते बसुरी। ये लाउ न खाय ला, कते देर से मौगी में हर के सबके सब कते होइ है से। बैठिन की नहि, उ कहू? एगो बात करै छलियै, हमरा बौआ के तबियत खराब छलै ना, ओहे बात करै छलियै। अच्छा अच्छा अच्छा। अरे बाप रे बाप, आज तऽ भरि पेट खेबै हम। जल्दी जल्दी लाउ कनिया, लाउ। अरे बाप रे बाप, आज तऽ हमरा बुझाइ है कि भरि पेट आइ खेबै। देखथिन, पाकल आम लैलियै हँ। अरे बाप रे बाप, मन होइ है एक के बेर में खा लिए हम। अरे बाप रे बाप, ये लाओ लाओ कनिया, और कुछो कुछो है, लाओ। पहिले चाय पी लिअ। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, चाय जे लगै है कनिया। चाय पीहन चाय। बाप रे बाप, बाप रे बाप, अरे बाप रे बाप रे। चाय। बाप रे बाप रे बाप, बाप रे, ए, किया हमरा मारे जाइ छी? अरे बाप रे बाप, बाप रे बाप रे बाप। रहते बास बाप रे बाप। आ ना बाजत बांसुरी। बाप रे। मरिए। अरे बाप रे बाप, बचाओ! अरे बाप रे बाप। चल, अब हटाओ, पीक दू। अब सुनू। रहू। पेपर लिया। बाप रे बाप, ई बुढ़हठवा टाटी वाला है, जामला टुनकी वाला, बड परेशान कऽ के धऽ देलक। सुनली ना ऊ हाथ से करो करू ना ऊ हाथ रे बोलू ना जे पर करा लू साइन बास बछरी अपन सब जमीन जायदाद भऽ जैतै। हाँ आब छोड़ दियौ चलू अपना सबके। आब एकर बेटा अयतै तऽ अपन कहबै जे बेमारी तेमारी भऽ गेलै तोहर बाप मर गेलै तऽ हमे की करी। बेटा के फोन कर दै छियै कहै छियै कि मरि गेलखिन बाप। तऽ जाउ हम फोन कऽ दियौ। बेटा के फोन कऽ के कहि दै छियै कि बाप मरि गेलखिन। कट कट फोन कथी कट कट।